विशेष मूर्ति के रूप में दिखाएंगे। आप हाँ, लीजिए रमेश जी। हाँ देखियो, हमरा सबके जनकपुर धाम उद्योग वाणिज्य के अध्यक्षता में जितेंद्र दाई अध्यक्षता में ई काज भेलैया जनकपुर ऐतिहासिक नगरी में, और उनकर सदस्य छथिन उद्योग वाणिज्य संघ के सदस्य जी माया शाह जी, और एक और सदस्य से अपने के चिन्ह जान करा रहल छी। देखियो रिंकू शाह जी जे बहुत मेहनत कऽ के ई व्यापार संघ से ई प्रतिमा बनावे में सफल भेलक हँ, ताहिके लागि सम्पूर्ण उद्योगी व्यवसायी के हम रमेश महतो के तरफ से धन्यवाद देव। और कैसन लाग रहल है रिंकू जी अहाँके ई? बहुत बहुत नीक, ड्रीम्स कम ट्रू कहिए ने, सपना साकार भऽ गेल तेना बुझाइए। अपना मिथिला कल्चर के विश्व में ई नाम सुनिश्चित होतै से आस उम्मीद कैले छी हमसब। कहियो देखले छलियै अपने ऐसन प्रतिमा? नहि, ई एते बड़का नहि देखले छलियै। हमसब छोट छिन में मिथिला आर्ट करै छली तऽ छोटका बनाबै छलियै अनार से, लेकिन एते बड़का प्रतिमा बनतै से नहि रहली सोचले। धन्यवाद रिंकू जी, धन्यवाद धन्यवाद। देखियौ हमरा सबके 2080 साल बियाह पंचमी मेला के उपलक्ष्य में जे जनकपुर नगरवासी के तरफ से जे अन्न के प्रतिमा 11,011 स्क्वायर फीट के जे बनायल गेल छै, ओ विश्व में सबसे बड़का अन्न के प्रतिमा छै ई श्री राम भगवान के और सीता माता के, जे हम अपने सबके बियाह पंचमी के उपलक्ष्य में निर्माण कैलिए पूरे संपूर्ण नगरवासी होके। और एमे सबसे ज़्यादा एमे सहयोग छै तऽ जनकपुर नगरवासी के छै, ओहिके बाद जनकपुर धाम उप महानगर पालिका के छै, और उद्योग वाणिज्य संघ के छै, और यहाँ के विभिन्न संघ संस्था के छै। ताहिके लागि अपने सब अगर कोई भी साथी अगर ई लाइव देख रहल छी तऽ कम से कम एक बार माता के दरबार में आके देखे के सुवर्ण अवसर चाही, न घुमाऊ अपने सब, और ज़्यादा से ज़्यादा जनसंख्या में आके अपने के ई प्रतिमा के विजिट कर देबै से आशा और विश्वास सेहो रखले छी। और इस समय बार बार अपने सबके देखे के नहीं मिलत, ताहिके लागि देखियौ। और देखियौ जे एमपी से जे मेन कारीगर छै, कलाकार छै, ए सतीश गुज्जर जी भी भेल, इनकरे टीम के द्वारा ई प्रतिमा निर्माण कयल गेल छै, से अपने सबके जानकारी करायब। देखियौ देखल जाइ छै औरी के चेन है। और गुनगुन मिश्रा भेल, इनकरे के कारण, इन्हीं के कारण जे ई प्रतिमा बने के संभव भेलक जनकपुर में। इहे बचिया छै, इहे लड़की छै कि एकर सपना साकार भऽ गेल, और एकरे सपना के कारण से हम सब आइ एते आदमी देख रहल छी। और गुनगुन जी के ई मम्मी भेलै आ यानी पापा जी भेलथुन। देखियौ गुनगुन, जे ई प्रतिमा बनलै है अहाँके हिसाब से तऽ कते खुशी लाग रहल छै अहाँके? हमरा बहुत खुशी लागि रहल यऽ जे आइ हमर जे सपना छलै ओ सम्पूर्ण जनकपुरवासी के सपना हो गेलै, तऽ हमरे सपना नहि भऽ कऽ, और सबके हम दिल से धन्यवाद देबऽ चाहै छी। ई प्रतिमा के ई प्रदर्शनी कब तक रखे के इच्छा में अहाँ सबके कुछ पता है? ई विवाह पंचमी के बाद शायद रह सकै छै, 10 दिन तक शायद, देखै छी। धन्यवाद धन्यवाद। अहाँ जे ई मूर्ति बनबैली है, मिशन जे अहाँके छल, तऽ मूर्ति बनाबे में किनकर किनकर सहयोग छै अहाँके साथ में? एहिमे सब संस्था सबके, ओकर बाद सब उद्योग वाणिज्य तथा सम्पूर्ण जनकपुरवासी के बहुते ज्यादा सहयोग छल। धन्यवाद धन्यवाद। अब हम चाहब दीपक जी यूट्यूब के माध्यम से कुछ प्रचार करथिन। हाँ, डायरेक्ट यूट्यूब लाइव है। धन्यवाद रमेश जी। शायद हम सबके आज बहुत दिन से एक फॉलो अप में चलावत लिया कि कम से कम आप जो देख रहे थे कि हम यही दिखाना चाह रहे थे कि हमेशा एक ही चाहते थे, कहते कि आप मेरा चैनल को सब्सक्राइब कर दीजिए, क्योंकि हम अपडेट जानकारी देना चाहते थे। लेकिन आज जो आप अपने देख रहे थे, जो अपडेट जानकारी देने के बाद में भी आप लोग को आज कल हम लोग को माता सीता का और राम का विवाह होगा, उस यही 12 बीघा है, इसी 12 बीघा में होगा। जो आप देख रहे हैं श्रद्धालु भक्तजन जो आपको हम लोग को आए हुए हैं, तो इसमें बहुत ही सुंदर और अति रमणीय दृश्य है जो हम अभी हम जा रहे हैं। सो हमारे उद्योग वाणिज्य संघ का पदाधिकारी लोग जो हमारे हैं, सो सभी से हम एक बार मिलाएंगे। अभी जो आपको दर्शक करा रहे हैं, जो हम लोग को दर्शन करने के लिए आए हैं, अब बहुत ही सुंदर नजर आया। आप अगर अभी तक मेरे चैनल को सब्सक्राइब नहीं किए तो सब्सक्राइब कर दीजिएगा, क्योंकि बहुत ही कल हम जो आपको दिखाएंगे दृश्य, वो बहुत ही रमणीय दृश्य होगा। इसी इसी जगह से हम लोग को जो दृश्य रहेगा वो माता सीता का और राम का विवाह जो होगा, जो इसी में पूरे नगर परिक्रमा करके यहीं पे डोला आएगा और यहीं में आपको मिलन होगा। तो अभी तक मेरे चैनल को सब्सक्राइब नहीं किए तो सब्सक्राइब कर दीजिएगा।